बेटा रे पप्पा कतऽ गेलो रे पप्पा कतऽ गेलै गो आँय मम्मी कहाँ छौ जा मम्मी के कहे कि बड़का बाबा काम करके एलो खाना मांगे छै जाओ जाओ तऽ कहे भात खाय लए मांगे छौ पापा जाओ लावा लावा काम क्या के लिए खाय लए लावा बड़ भूख लागल ये गोरो हाथ में धोवे थाल ताल लागले छै लावा बोरा तोरा पिड़िया तिड़िया लावा कोनो ना खाय लेबै तू कर जेबै देर भेलै हमरा घरमे भात छै थारी धोअल छै अपन ला खा लेतै। अरे तोरी एना के बजै छै ओ देखै जाओ एना बजतै हौ देखतै के लगतै के खेते अपन छै ई घर चले वाला छै ई घर चले वाला आब चलते ई घर थाकल मारल एलियै ये देते दू कर खाना खेबै फेर जेबै काम पर बेर भए गेलै लोग तऽ बैठल रहै। हे भगवान आब बुझाइ छै ई घर दुआर नहि चलतै ई सब कुछ हमरा बुझाइ छै ई दुनू प्राणी की करतै आ नहि करतै कहै छलियै बाबूके जे गौ बाबू शहरिया लड़की नहि कर देहाती रहै छै ठीक रहै छै ई पढ़ल लिखल उठा लाबलकै केना बैठल छै अपना से जेबै हंडी में भात करके खाय ला अब बाबूजी रे बाप कोना गेल बाहो हमरा सुनैत सुनैत रहल नहि गेलै रे हम नहि सुनै छियै साफे मुर्दा भए गेलियै इएह तऽ कहै छियौ बाबू कह ई घर केना चलतौ केना चलतै से देखी ने छौड़ा के छै एक रत्ती देखै छी थस थस जे बजै छै हमर कलेजा फाटि गेलो अखनी साफ कए कऽ एक रत्ती नहि रहलै हो बाप अखनी देखा तऽ बेचारा लेने छै काम कए के एलै घर में एलै खाय लए मांगै छै कहै छै अपने से जाके कहि के खा लेत बुढ़वा ओतऽ सुतल छै बेटा या खीर हमरो छै ये ठस ठस जवाब देतै कन्या बहुरिया तऽ दू ने खाय लेतै खाय लए हम ही देबै से तऽ खाय लेतै रहलै कोनो हो कतऽ गेलै आइ आबो तऽ छौड़ा आबै छै आ कोनो छोड़ा तऽ हमरा के दियौ छै हम छौड़ा एकटा हमर जटका बेटा के एक रति सनुमान ने कह तऽ बाबू एतेक दिना ये सब खातिर हम की की नहीं केलिए ये तोहर एकोटा वचन हम काटलिए अखन तक एकोटा ने तू काट लिहे हम देखै छियै ने रे घर में के छै की करे वाला देखै छियै ने एक रति जोर से बजलू दम फूलऽ लगल एहि राजनीति खातिर तऽ हम घर असगर में बनेलिए ये जे नहि राजनीति हेतै नहि कोनो बात हेतै एक फैमिली सबके मिल जुल कर रहब टोल सब बाहर में आबि कऽ घर बनेलियै छेबे केलै ने बाप रे बाप तू तऽ देखै छियै घर परिवार के लागी की करै छी देखै छियै ने हमरा छै एक रति विचार नामक चीज गेलो कतऽ गो हे रौ थाह नहि छै भोरे सुति कऽ उठले बरस कए कऽ राखि देलकै गेलै ये अखनी तक नहि एलै घुरि कऽ एक रति अंगना में नहि रहै छै तऽ हल्ला हुआ लगलै हैया। चलो बाबू गो गेल गेल रे गेल रे अरे की भेलौ कतऽ गेल रे भेलौ की खा लो पहिले ये के चलते घर परिवार हम्म? की भेलौ भैया गो एकर एक रति नहि छै इज्जत प्रतिष्ठा करे कहि ने तोही कहि ने भैया गो की भेलौ हैं? बाबू अरे के बा खिसियाल छै हम की कहबो अखन तऽ बाबुओ सुनलकौ यऽ आ हम तऽ तू तऽ भैयारी भेलही हाँ अखनी जे हम कहबो तऽ तू कहबी जे मतलब लगाइए बजाइए नहीं तो कही ने तोहर आ हमरो परिवार तऽ नहि छौ चलि गेल छौ नहिरा हाँ नहि तऽ हमरा ओकरा से कोन जरूरी रहो भोजन मांगे के अखनी खटि के एलियो खाना मांगलियो यऽ ओ कहै छै अपने से काढ़ि के खा ले इहो कोनो बात भेलै यऽ ले कह एना एना में चलतो बाजार वाली बजलो ई बात कहिया बुढ़बे छौ पूछी ने से दोसर हौ के बाबू। सामने जे बजतो कहै दै छियौ हमरा कान के कोक मरि गेल रौ बेटा जेहने तू तेहने ऊ कलेजा फाटि गेल ये रौ गप सुनैत सुनैत नहि रहलै भगवान भरि दिन जगह हो नहि दैए तो हम नहीं रही अंगना में तो तेना तेना केलकै उ बाबू गो एहना एहना के समाज में और लोग के बेटा छै कि नहि छै हमे बजा रहलियै कथी कहै छियै बाबू भैया की बजै छै कथी बजैया आय बाबू भैया कहै छै हाँ बाप भैया रे एले बाप। काम कर कऽ अरे तू खाय लए मांगलकै एक तऽ मांगना नहीं चाहे चुपे चाप अहाँ तुरते दऽ देतियै खाय लए हाँ तऽ भैया मांगलकै आ तै पर खाय लए नहि देलियै अहाँ ओ तऽ हमरा नहि छौ क्षमता बाप पहिले रे हम कहैत रहबै काम करि मरि गेलियै हम जे कहियो ने काम करना से हमरा सारा काम करऽ पड़ि जाए अरे तऽ 5 दिन के लागी मात्रे भौजी गेल छै नैहरा न पाँचो दिन अहाँ नहीं कर सकबै नहि पाइ भौजी नहीं है भौजी करैया हमरा नहीं करै छियै अहाँ नहि छलियै तऽ हमर वएह भौजी भैया हमर बाबू आर के रखलकै हमरा कि नहि हम कतऽ चलि बुद्धि गेलियै नाम के चीज यऽ कि नहि हम नहीं दाम खा दियौ ना अहाँके आब तोहर गुरु महाराज छियै गुरु महाराज रे कहै छियै बाबू गुरु महाराज ये बाबा कहै छियै रहल गुरु तोहू महाराज छौ शिक्षा लेने शान्त रह ने तोहू हर समय हल्ला करैत रहै छी तोरा आरके भरि ए, दिन में बड़ा लोक लोक करिया हमरा से ए, सब चुप। बना दियौ बाबू के सोरा में बेसी बोलै छी हे दिमाग नाम के चीज नहि छल लल अरे बुआ नहीं मारी नहीं मारी नहीं मारी लाठी हेलो, लाग हेलो। ए लाठी लाग नहीं मारी अरे, छुबे ना करबै देखियो ने छुबो जेतै। छोड़ दे भैया नहीं, तोरा नहीं, क्या कहते? तोरा कोनो कदर नहीं है हमरा अखनी हमरा तोरा अखनी छोड़ दे बुझली। नहीं भैया तोरा कोनो कदर नहीं है हमरा मार नहीं कर बुझली नहीं, यारे से सब रह रुक जो ए, छोड़ दे रुक बुढ़बो के बात सुनही ना आहा, ये तऽ छुबे ना छियै। करबै अरे रह छुबाबै छै छुबाबै छै रह, तोरा रु जा जा कभी रह, सासा फिर करते रह। कन्या के, बोल रह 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 बुढ़वा सुनै छै। एहना क्या के जे हमरा और का सोझ है मां हैं हके तोरा ओकरा आरु सिखबै बोल ना अपने मार दे, बोल ना। नहीं मार ना बोल ना तू बाबू जे कभी से करते अखनी रह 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 बैठ न बुढ़वा कहै छौ रह। समझ आ भैया जे कह तऽ कहियो हमरा आब हो सुधर जो अरे बा तो ही एकरा दी देह लगा के मार जो गोड़ा धोइयो जो बाबू हम तऽ जे छियो से तऽ हम तऽ सब कुछ तू कहते नहि छियै देलकै तऽ हम देबो खाय लए। जा भैया अच्छा, ले, हम गोड़ हाथ धोइ हाथ धोइ के या खैले दे नहि हेतै। सही एहन बच्चा में नहीं निकलना चाहिए घर परिवार में आए बजबै आ, आ, रह एको दाय बजबै रह रह नहीं मारा की बाबू करबा छै ने कदर रह हाँ, आ जा ले हम जाने के तुम लोग कचर ले दो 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 खाइल दो काढू भात काढू तुरंत भैया दियो हमर सौदा हम खाय लए।